स्टॉप। पुलवामा घटना पर एगो कविता छै, उएह पर एहि कविता कऽ रहल छी। पाकिस्तान बड़ भागवंत छथु, पाकिस्तान बड़ भागवंत छथु जे द्वापर, त्रेता आ सतयुग नहि छै। पाकिस्तान बड़ भागवंत छथु जे द्वापर, त्रेता आर सतयुग नहि छै, नहि तऽ एखन धरि की हमर राजा सुतल रहितै? याद छह ने, द्रौपदीके चीरक बदला चीर कऽ लेने रहथिन हमर भीम, जँ एखनो रहथिन एहन वीर, मुदा तू बड़ भागवंत छह। पढ़ने हेबक तू राजा रामके, ओनाहिए नहि बनल छलखिन भगवान। राति राति अपना घरक पाग लेल केने रहथिन दोसर देशक पर डाक, मुदा तू बड़ भागवंत छह। जे नहि छथिन आब राजा राम आ कृष्ण, जे करथिन अपन प्रजाके रक्षा, नहि तऽ एक कखनो नहि तऽ ओना कखनो हेतै? तोहर एतेक हिम्मत जे एखन धरि देखते रहथिन आँखिसँ, याद नहि हेतौ तोरा कोना बनल रहै दैत्य गुरु कन्हा शुक्राचार्य। मुदा हमरा अछि विश्वास, मुदा हमरा अछि विश्वास, नहि सुतल छै उगलाहा, एबे करतै कोनो रूपमे आओर सुडाह कऽ देतै तोहर कोख। देख कऽ गेलै हँ अखने सबटा जवान, गवाह छै पंचकन्या आ सात पुरुष, तोहर करिया पापक करतूत सभक चर्च हेतै आब धरतीसँ स्वर्ग धरि, जे पाकिस्तान बड़ भागवंत छथु, पाकिस्तान बड़ भागवंत छथु। धन्यवाद।